कहते रे पीपी नीमन बात है I love you तो हमरा लागी आ खराब बात है तो तोरा I love you तोरा बाप के I love you तोरा बाबा के सारा राजा जा I love you खेला के कहि देले। आइ गई समझ गेल छा। की? आइ गई 16 बरस के छोरा से पाछा छोड़बा चाहै छी आ 80 बरस के बुढ़बा से बियाह कर लो। गई my गई गई डर बितना हमरा बेटी के बियाह कर होई वहिना छुप गेली। आइ गई माय हां तोरा लागो ओकरा ओकरा छोड़ देने की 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 गे हमहु छियै कलकतिया वाली के बेटी। त की के ले कोढ़िया के पकड़ लेलियै या आ चीरे देलियै। देखी गैया करा कहल के बियाह कर आ ई पकड़ लेलकै आ चीर देलकै आ चलि दुर्गा घचिया ग तोरा चीरला कहने छिया ग चिरबी जत कोनो नगर ल जा के सिया लेते गए ग तो मोहन मोहन के चीरा के नहीं बेटी चीरा के ना सीधा एक बाजे फाड़ दिया के फाड़ दियला। हाँ जे चचरा चचरा उड़ि जाती कत केने छै तो कत केने जो निकल गई माय जो जो आब जे फेर फेर मर के बला ना तो ओकरा फाड़ना बिना बिना छोड़े वाला छियै। तोरा तो तो छोड़ छोड़ तो तो निकल अब हम देखब। हां लोक कहैया हमरा जबर नंगटीनी आज्ञा केना न रहबै नंगटीनी गयो पीपी हम दियादनी के बेटा है आय कही त भाई बहिन में बहिन के न चिन्है लाइन मारतै आ आब आब दही ओकरा हम देखै छी बड़े तखन से हिरी हिरी करैया पगले ठबा कहीं के कतौ देखबै तब ना। देखी के आबि गेलै हाथ केना घोड़ा जकाँ ठठियाइ छै तो। काकी गोर लागै छियौ। कथी कहले? काकी गोर लागै छियौ। हम बड गोर छी तो कह हम के होब? काकी सुनही के हम होबै काकी। हाँ आ काकी के बेटी के होता? तोहर बेटी हमर होय वाली बहू। होय वाली बहू। हाँ वाह वाह जमाना गए गए देखी बड़े में से बुढ़ाई रे अमर की बोल की बाल आइ गे रे काकी के बेटी बहिन होय है कि बहू होय? चुप के मर्दानी काकी तू ही बात बोल। ऐ दुनिया में जब लड़की है सब के जब बहिनी मान लेबै तब बियाह करबै केकरा से? बियाह हाँ आइ गे कोई एहन माय बाप भेटत है जे अपना बेटी के भंटा गाछ में फांसी लगैतै? कोई नहीं बियाह दान करतो बुझलही। सबसे निमान दुनिया कुत्ता से बियाह कर ले जिंदगी भर खुश रहबे। भाग भाग के हम बात बतै हमरा पास कोई चीज के कमी है की तोरा ना मालूम हो? बोल ना। फिल्म नहीं मालूम होता। 4 बीघा जमीन है हाँ। आ दू तल्ला बिल्डिंग है आ दू गो बॉर्डर है। हाँ गई दैया गई गई तल्ला बिल्डिंग के धमकी देखबैया। आइ गे कनि ध्यान से देखै जाइ छी दू तल्ला बिल्डिंग एकरा काम लगतै लगतै का? आगा शरीर एते के है एकरा जब टॉयलेट में जिंदगी बीती जाती आ तू तल्ला बिल्डिंग के धमकी। अरे मर्की वाला संपत्ति देख के कोई नहीं लोभ होत बुझलाई कि ना? हमर बेटी पसीन कऽ लेतै त बियाह करा देबै। गे तू अपन बेटे के बाजी बजबी देख के लड़े पसंद करे हमरा बजबिया। हाँ बौआ हां माय एने आ बाबा गई तू तो कोनो काम नहीं हमरा आराम से कर दै छै। एने आ। गई माय गई गई मरके वाला खट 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 खट। गैया के झबा पट पार जतै। आइ गई माय ई कोई कर कथी करी अपना घर में गई? एनिया तोरा सखी ना तोहर हाथ मांगा आयल हो। हमर हाथ? हाँ, तो पहले लात दही बर्दाश्त होते तब ना हाथ देबी। ए पूछ लिया। हाँ। पिपी। हाँ मनसा। हमर माय तो मायने दे देलिया। हाँ। अब खाली हमरा माना के के माइन को ना अपना तू के बियाह जल्दी भ जते। ओए साल में। हाँ। गई दैया हमरा माय के समैला बड सौ बट बट ना। या या पूरा कर दिया पिपी राजा। रानिया। तू बाल बाल बियाह कर हमरा बियाह कर। या मारना मारना की गई माय तू कहना छलिया फायर दिया लागी अब मरके वाला के फायर दिया हम पीछे पीछे। चिरा चिरा कुत्ता के बच्चा बउआ ओ काकी आइ लात बर्दाश्त भेला। बियाह के बाद कल बता दी। गई दैया गई हाथ देना हाथ देना बोलती बंद कराता। मोनो में फर फर वा। हेलो हेलो कर दे बियाह कर दे मार बउआ खन निघटाइए। काट देना काट देना तू टुकड़ी कुत्ता के। छोड़ दे मार के बियाह के चुपचाप निकल जो हमरा घर के लग से। ठीक चल चल माय बेसी पकड़ में निकल सारा भगवान केन भगला हमरा नसीब में कोनो लड़की लड़की नहीं निकला आ नहीं निकले तो उठा ला कैला धरती पर बोझ बना के छोड़। रे फिफी कैला कहै छी? नहीं की कहियो टेंशन है तै दुआरे कहने छी। तोरा कथी के टेंशन हौ? थाउ की कहियो कलकतिया वाली के बेटी रे हौ। हाँ। तेकरा से बहुत प्यार करै छी लेकिन उ सब मानबे नहीं करे। सार मान दो के ना तू छी एतबा टाका उ ओते टा। कहलियो कोनो आइडिया हो तो दे ना। एडिया? हाँ। एडिया हाँ एगो एडिया हौ। कौन? एगो बाबा वायरल बाबा। हाँ। आठी मोनी मंत्र देतू ने हाँ। आ ओकरा जे खिया देबी त कहियो ने छोड़तौ। नहीं छोड़ता। तेरी कौन बात के चल ना। जाइबी? हाँ। चल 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 चल। ओम मठियाय नमः ओम मठियाय नमः। बाप रे बाप यो बहुत दिन के बाद अइलिया। 12 साल से तपस्या करी छलिया। आब आठी बाबा में तते शक्ति चलि आयल है कि कुछो कर सकिया। आब कतौ नहीं जबै, अपना कुटी में लिया अहिया विश्राम करै छी आ जे भगवान सब अतै तेकरा सब सब कल्याण करबै। मन थाकि गेल हबै हे राम। ओम मठियाय नमः। चल ना कते दूर या है रे। मठियाय नमः। ओम मठियाय गोर लागै छै बाबा। कल्याण हो बाबा कल्याण हो। गोर लागै छियै बाबा। बालक हाँ। रे तोरा तो चिल्लियो तू मनु के बच्चा छे। हाँ। मुदा ई बेंग के बच्चा के हौ? हे बाबा बेंग नहीं कह हम मनुष्य छियै। मनुष्य छियै? हे राम कनका दिन के लागे हम तपस्या करे के चल गेलियै। इंसान सब बेंग के बच्चा बेंग मछली के बच्चा सब पैदा करे लगलै। अब तू है ना जानबा। हे तू कनका आने फिट लगे छै दूरे रह। कहलो बालक हाँ। तोरा कौन समस्या पड़ गेलु कैला ले आठी बाबा के दरबार में? हमरा कोनो समस्या ना है। तब ओकरे समस्या है। रे ओकरा कौन समस्या रहतै? ई त गुजर के समस्या है। आय हो बाबा कि हम छोट छोट हमार समस्या नहीं आता। रे समस्या आजकल केकरा न है, उहे समस्या के निवारण करे के लेल हम तपस्या कर गेल छलियै। सब के समस्या सब रंग होय है, तू कहबे तब न बुझबै। बाबा हां तोरी अबर के नाम सुनने छिया, आने पर भाई अंतर्यामी छ। अरे सत्य छै, हम हमरा के नहीं पता चले की समस्या छै। ए ई आठी बाबा का जमाबी है। नहीं बाबा, आठी बाबा के परीक्षा ले छै रे मूर्ख बालक। हां बाबा, रे तोर पूरा जन्म कुंडली उतार देबो, उतारा ना पूरा जन्म कुंडली उतार देबो। कल की समस्या है, तोर चेहरा के हाव भाव से पता चली हो कि तू एगो लड़की से प्रेम करी छै। सही बात कहला बाबा, लेकिन समस्या में ई समस्या है कि उ लड़की तोरा भाव नहीं दे। उहे त दिक्कत है। हां बाबा, भाव केना देते? इहे चुटी लेखा आ उहे पहाड़ टटा। ए रे आठी बाबा सब समस्या के निवारण है, तू टेंशन नहीं ले। रे एहन मोहनी मंत्र मारबौ, एहन मोहनी मंत्र मारबौ कि उ लड़की हमेशा के लागी तोहर भर। उहे त चाहै छी बाबा, हमर मर जाय। बस ओइ में मन के खर्च कर बाबा, खर्च के बात न करा, ओकरा लागी त हम जान भी देला तैयारी छियै। हे आशिक है बाबा, प्रेमी है बाबा, पागल भी है। हां बाबा, रे जाने तो देबे तो विवाह केकरा से करबे? लड़की से। रे जिंदा रहबे तब ना रहबै की? देख देख रे उहो रुपया हम नहीं ले छियै, बाबा के बहु लेता। रे मूर्ख बालक, हां रे बाबा भी बाल ब्रह्मचारी है। गलती भ गेलै बाबा। मोहनी मंत्र दियो कि नहीं? हां तो पैसा निकाल। अंतर मंतर घोंगा जंतर लाइक जो मोहनी मंत्र बालक। हां बाबा, ले ई मोहनी मंत्र संभाल के रख। हां हां, आ केहू ना के तो अपना प्रेमिका के खिया दिए। रे जतिया एक बेर भेल कौ बुझी हमेशा के आगे तोहर भर 100%। ला ला। हां कल्याण कल्याण कल्याण। आठी बाबा की जय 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 जय। केना भाई साहब हो तोरो सब के केकरो प्रेम में समस्या हो आ जकरा सब के प्रेम में समस्या हो चिंता नहीं कर, हो सबके जोड़ी लगा देबो। हमर मोबाइल नंबर लिखला 98 076 88 88 1। बम बम भोले कैलाशपति हर हर महादेव हर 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 शिव शंकर मुरारी। आय हम बड़े खुश छियै, बाबा लग गेल छलियै, बाबा टहने टहने खलकै टहने टहने हम के लिए। मुदा समस्या ई केना देबै ओकरा? आइडिया आइडिया हां आबि गेलै। जब जे कोनो मुसीबत जब पड़े है त गधो गधो बाबा मन मन मरे है। ई त हमर माय और के गेलै। मनसा दीदी के है? गए हम छियै। कई दैया गई कैला एते हल्ला करे जाय जाय है गे my गे पिफी तू। हां कथि कहलहिया दीदी दीदी? हां कई गई my गई गैया के सब चांद उइ गेलै। चांद के छोड़ के बाबा आया हो। कथि नहीं कथु सुनना आय I know बहुत खुशी के बात है। हां बड़ खुश बुझाइ छै। हां तो तोर बियाह ठीक भ गेला? भाग कर भी तब तब कथि नहीं कथु आई ना हमर बर्थडे दे तो मिठाई खिबै लाइलियो। तोहर बर्थडे है? हां हैप्पी बर्थडे पिफी भाई। Thank you दीदी। हाय रौ पिफी, मिठाई लगे हमर माय नहीं देखलक? नहीं बारी दने लियोगा ई हमरा लागी है। हां तोरा लागी। जे केकरा सब बतियाय छै बेटी? तोर तोर फोन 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 ये रे मरकी बात तो कइले। काम छल ते। ठठरी पकड़ के बाबा टांग दे। गई माई। हां। गई छोड़ दे ना, आई ओकरा नहीं मारही। कैला? गई आई ओकर जन्मदिन है। त ध्यान से सुन, आइए के दिन में मरण दिन मनवा पर तो से कहि दै छी। कैला यार बात बज काकी। अरे तो कैला ये हमरा घर दे दे मैं खाई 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 दे हाथ टूट गेल। जे बात हम क्लियर कर दे दियो। कथी? तू के छी हमर? हम कैला कहिया आई गया गजब हमरा बेटी के कहैया हो बाबा लाबो, तब तो हमरो कह तू हमर डार्लिंग छै। कहीं के छी तू भेलिए हमर काकी, त काकी के बेटी के भेलै दीदी। अरे मरखी वाला, अरे दिमाग के छलवा कत तब ठेहुना नहि चलि आयल। केना तो बियाह करऽ चाहै छलियै दीदी से? गलती भ गेलै, आब नहि करबै। माई गे सुन ना, आई पीपी के बर्थडे छलैया, त मिठाई लगे आई हमरा ला। ये अच्छा ले, हमरो तरफ से हैप्पी बर्थडे बेटा। Thank you काकी। खुश रह। ला ला नजर उतार दे। कथी करै छी? नजर उतारे छै बेटा। ओइ बेटे नजर लगा देने हेतै से तू नजर उतारै छी। अरे केकरो नजर लागि सकैया? गे हमरा कोई देखबे नै केलकै गा। गेलियै मिठाई दोकान पर आ चटकलियै मिठाई के मनसा के देलकै, के देखलकै? रे मुर्गी वाला जे मिठाई चखल कैसे गाय छलै कि भैंसी? आदमी छलै गा। त भऽ गेलै ने। हां ला ला पहिलका हम खा लै छियै तब। कथी बतबी गा? पहिलका हम खा लै छियै आब। गे गे काकी गे गे गोर लागै छियै गे, मिठाई नै खोबै। कैला रा? ई तोरा लागै होबै। केना कोन कमे लै छियै? कबो नै खोआ, गोर लागै छियै। गई दैया। अरे वैना जहर मिला देने छी रा। नहीं के के हम बात बजिए, पुलिस वाला से बड़ मार मारते। नहीं छी मिलैले। एक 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 देखो ना काकी, काकी खाइ दही ना। अरे केकर कुछ लगा लै छै, हमरा मन खराब हो गया। काकी। माई गई। हे भगवान, गोर लागै छियै। ई मन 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 काकी में नहीं काम करे, हे भगवान गोर लागै छियै। माई गई, गई माई गई, कथी भेलै? डार्लिंग रे भैया डार्लिंग बाबे। आँखों से आँखों चार कर लो, डार्लिंग रुको ना रुको ना मुझे प्यार कर लो, डार्लिंग। काकी कहता है काकी। हाँ या क्या करा करा काकी? आ के कहलिएगा? हाँ या हाँ हाँ क्या काकी लो छी? हां। बक बक हम अहाँ से बहुते प्यार करै छी। हम नहीं करै छी। अहाँ बेतरे हम मरि जाय, प्लीज हमरा जा। त हम कथी करू? बात मान जा। हे प्लीज अहाँ परान बैसि गेल हमरा, हमर दिल अहाँ लऽ ले, जल्दी से हमर बेटी के बाउ बनि जाउ प्लीज। मार भाई के थरथरने बेटी के बाउ बन जाय। बनि जाउ। नहीं हमरा बने के। I love you, I love you. I hate you. कैला? हमरा अहाँ के साथ नहीं रहके या। देखो बना ने खा सोनो पिपी जी बात मान लिया ने, सुनो पिपी जी बात मान लिया ने, हमरा बेटी के पापा, हमरा बेटी के पापा बन जाने, हमरा बेटी के पापा बन जाने, हमरा बेटी के पापा, हमरा बेटी के बाप बन जाओ जल्दी से बियाह कर। काय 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 तो माई के संता भी गए। गई माई गई। हां। गई कथी भेलो? गई गई ना पागल जकाँ करै छै। पागल नहीं छी, हमरा प्यार भ गेल के बेटी। प्यार भ गेल? हां। गई केकरा से? तोरे बाप सा बाबू सा आगे माई हाँ। के बाबू कत हो गे बहुत दिन से देखला बड बड करिया देखा खा बता दे ना देखा खा बाबू काका है बाबू अगे कहाँ हैया के माई गए के दिया गई ये है बाप कोई मोई गई बाबू न है त के है अपने गांव के पीपी है अपने गांव के है ना एक बाजी बियाह हो बही त ये अपने गांव के हरन भ जतै हरन नहीं आय बात बुझ ये है बाऊ नीमा बियाह हो तो सोचे साले तोहर बियाह गए तुम कल तक करे छै समाज के लोग सब तुम कथि कहलका कोई नहीं प्यार अंधा होई हमरा दिल आयल छोटका पापा बड़का काका सब खोजबै बेटी नहीं आय गे बउआ गे बउआ गे बाप हेरा गेलो गे गे कपड़ा धार यात्रा के कतौ घुस त नहीं गेल गई दिया गई कता गेलो बाबू कता गेल हराई नहीं नहीं कता गेल गोरही मर गेल दुर्मोर की वाली गे बाप के हो सब पहिले हम रही गई कथि भ गेल तोरा बनाना बता या कता गेली पीपी my God राजा जी ओ बाबू गई दिया गई ये काका ये ये हमरा माई के कथि भेलै या गई दिया गई अब हम कथि करू गए बच्चा गई माई गई माई तू अपना कहानी छी गे रे टुकुरे रे भाई देख हमरा माई के कथि कथि भ गेलै भूत लागि गेल वा नहीं त पिपी के आई बड़े छलिए हां पिपी अइले हमरा घर मिठाई लके आ जखन खस हमर माई मिठाई खलखिए ने हां तखन खस पागल जकाँ करी है मिठाई खा के हाँ रे गे ओइ में त छले मोहनी मंत्र करै ले मोहनी मंत्र हां तोरा लागी कोई दया गई रे टिकू आय रे आप हमर मतार मर जइतु रे नहीं मरतै अरे कथि करू सुन ना हमरा ल ना एगो आइडिया है कोन आइडिया चल ना कहै छियौ चल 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 ना हमर बाबू बोल करे घर रे गैया बेटा घर हम पता छै जरे जब घर तले यार ये घेरे केना ककरा से अपन पीछा छोड़ाओ कत जब कुछ न बजावे होय के आप कथु कहबे करबे बोलबे या कता गेलियै ये पीपी गई या या राजा जी आया हे राजा जी राजा जी एना कैला भगै छी जल्दी से बियाह कऽ लू आ नया घर बसा लू हमरा नहीं बसबै गैया केना करै छियै प्यार करै छियै अहाँ अहाँ बेतरे हम जी नहीं सकब त हम कथि करू केना मरद भऽ कऽ जे प्यार से डेरे तऽ केना रहबै हम अकेले जेना मन हम तेना रह गई दैया हे यौ असगर कोना करबै मर जाओ आ कतऽ जाइ छी हमरा छोड़ि गा जहन्नू जाइ छियै जे भाई नहि हम नहि जायब जहन अहाँ चलि जाउ जहन आ हमरा नैहर पठा दिअ कहै छी कर जोड़ि गा नैहर पठा दिअ कहै छी कर जोड़ि हे यौ असगर कोना रहबै हे यौ असगर कोना रहबै कतऽ जाइ छी हमरा छोड़ि कऽ नैहर पठा दिअ कहै छी कर जोड़ि कऽ नैहर पठा दिअ कहै छी कर जोड़ि कऽ गोर लगै छै हमरा वाला बाप गोर लगै छै काका हे ये कते पर देबै कथि के पाव आ कथि के काका रे माय गए गया अब हम चीन गेलिया गई यही हमर बाबू है ना हाँ बेटी हे ई बियाह कर नहीं मानै है देखी न कहलो नहीं यार नहीं मानै है बौआ रो नहीं मानी हो हम मानै हो मानो तो मानता देखे छियै जमाई गैया तोरा बियाह भ जेतै ना गई हमर बियाह होतै ना काकी मान गेलै मान गेलियै हाँ मान के लिए गई दैया रे बौआ रे चल कोनो मंदिर में माला फेर करा दे मंदिर में जाए के जरूरी न है त कत जाय एगो बाबा भाई बाबा उ जे बियाह करा दे तू ने त सातो जन्म तक नहीं छोड़ दो चल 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 वही चल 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 जमाई हां हां गैया को सपना आई छोट छोट पूरा कर देबे कथी गई ये हमरा बियाह ना चला बड शौक तोहर जब बियाह होतो ना हां हां तो तू गीत गभिया नचबा गई दैया गे कर शौख देखी मतार के बियाह ने बेटी नचते से है ना ठीक है चल या चल चल बेटी नाच अजंघिया चढ़ाए बाबा कैसे मंडप पर जंघिया चढ़ाए बाबा कैसे मंडप पर बाबा करुणे धिया दान आहे बाबा करुणे कन्यादान ओ मठियाय नमः ओ मठियाय नमः बाप रे बाबा हो बुझाय रौदी पड़ गेल सब साफ है रौदी पड़ गेल अभी त हमरा कुटी में केउ नहीं अभी है हो पेटो टाला बाप भात भ गेल है अब गामे गामे जाके भिक्षा मांगे खाओ से तो हमरा बोलते नहीं होते जे होते देखल जलते प्रभु की लीला परंपार है और ये अपने कुटी में हम विश्राम करै छियै। ओ मठिया नमः जाहि धिया बाबा नटुआ नचाओल जाहि धिया बाबा नटुआ नचाओल से हो धिया भेल बिरान आहे से हो धिया भेल बिरान गोर लगै छियै बाबा कल्याण हो गोर लगे छियै बाबा कल्याण हो बालक चलवा रे बाबा हो की बात बड़ी जल्दी चले एली हाँ कहलू हम जे मोहनी मंत्र देने रहियो से काज कलकू कि नहीं बाबा काज केलकै लेकिन जे ये करे के चाही वही नहीं केलकै मतलब मतलब देखा ना वा ई सब के सब है हौ बाबा हौ तोहर नाम बड़ सुनै छलियो हाँ, सुनने है बे हम ही छी भाईरल बाबा आठी बाबा आठी बाबा हौ बाबा हौ हौ जल्दी से हमरा बियाह करा बियाह करा दा करा बियाह हे हे अई उम्र में हम बियाह करबे जा जनम मरण सब बियाह ककरो पूछ क नहीं होई है ऊपर वाला के लिखल है घोर कर लियो घोर कर लियो करा जा अच्छा करा देबे करा देबे लेकिन लड़का कहाँ बा दुल्हा या बउआ तहु सब बियाह करबा हौ बाबा हां या या ई है एकरा से बियाह करबै जा चोरी कोनो खराब लगी है बड़ नीक बड़ नीक जोड़ी हवा दुल्हा हवा नेरी आछी बनेरी बड़ बढ़िया एक मिनट एक मिनट अरे अरे हाँ तू मोहनी मंत्र लगल छलियै त हम दूसरी के लागी हर बात बचा बाबा तब लक्ष्मी ओकरा बेटी के लागी बीच में चपई के लई छौरा रंग नंबर लगा दे हां बाबा लाई के अब की कर रहे तोरा नसीब में हुए हुए दूसरी हो बियाह कर ले हर बात बचा बाबा उ त हमर काकी है हम की करियो खाली कोनो दोसर अथी ना उपाय उपाय हाँ रे टेंशन नहीं ले रे आठी बाबा ला मार सम्हार दुनू है, हाँ, दुनू है। बस बस एमे घर घर जा बेसी लाग। कोनो बात बाबा। कहली है विवाह करवा।